अरे बाप रे बाप, नहीं बैठल जाइए ये फुलका के मम्मी, नहीं बैठल जाइए ये। ठीक भेल, कहते रहो बना दे बना दे, तैयो खीर ल गिर गेलियै। की भेलै बाबू, मुंह लटका के बैठल छो? ले चल एलो तोहर फुलका झरेल बुनका। की भेलै मैयो गे, भगली कि नहीं तोस? ऐसन तबरा के मारबो न 32 दांत झाड़ि देबो। अरे उ नेटहा के माय नहीं छौ? हाँ। ओहे आयल रहे राति पबनी के खीर लए के, हम दे रहलियो बना दे बना दे, दौड़ गेलखुन खाय खातिर ल गिर गेलखुन बान्हि ओकरे। फेर की भेलो? लकड़ी में कांटी रहे, घोपिया गेलन। कत्तो? हमरा पिछवाड़ा में घोपेले और कत्तो घोपेले? ई तो शायरी बनि गेला बाबू। ले शायरी बनाय देलको। सुनाही त। बेसी खीर के लालच में बाबू गेलखिन गिरे, कांटी रहे लकड़ी में गारि गेलन चिड़ै। ऐसन थप्पड़ मारबन छितरिया के भीतरिया जेबी। वीडियो करै छी आब यहाँ से खत्म। अगर बढ़िया लागल होतै तऽ दोस्त के पास शेयरो कए देबै। आ कमेंट में जरूर बता देबै कि कैसन लागल अहाँ सबके वीडियो। तऽ एगो लाइक केने जेबै। प्रणाम।